जाइ छियै मुखिया जी लग। एकरा दुनू टाके जे कहने छलियै बात नहि मानलकै। आइ जाइ छियै मुखिया जी लग, पंचैती बैठेबै, जे करै मुखिया जी जे फैसला करै, आइ दुनू टाके छोड़बै नहि। बौआ रौ, हाँ। या तऽ अन्हर चल तऽ जाइ छी दुनू बाप तऽ पंचैतीमे। झारन भैया कहने छलैया चल। पंचायत बैठे छै, चल दुनू बाप के आब देखी पंचैतीमे की करै छौ मुखिया जी, आओर चलि आयल हेतै। झुनझुनमा रौ अनिया, चल झारन भैया कहने छलै पंचैतीमे आबै लए, ओतौ जाय पड़तै, चल चल। टुनटुन भैया। हाँ भैया। पंचायत में नहीं गेलही? कहाँ गेलियै अभी तक हौ? तऽ चल ने तऽ मुखिया जी आओर बैठियो गेल हेतौ। चल चल चल, लेटो भए गेलै। चल जल्दी चल। चल, लेटो भए गेलै। तोरा का चलि एलही? हम जाइ छियौ मुखिया जी लग, मुखिया जी लग जाइ छियै, मुखिया जी के बजा कऽ लौबै, तब पंचायती मुखिया जी करतौ जे फैसला करे मुखिया जी। जाइ छियै मुखिया जी के कहबै से चलू मुखिया जी, ओ सब बैठ रहलै से बैठल छै, अहाँ चलू जल्दी सिना, जे फैसला कऽ देबै से कऽ दियौ, जल्दी सिना चलू। मुखिया जी प्रणाम यौ। प्रणाम प्रणाम। चलू मुखिया जी, ओ सब बड़ी काल से बैठल छै, अहींके इंतजार बा, से अहाँ जल्दी से ना चलू, जे फैसला हेतै अहाँ कऽ देब मुखिया जी यौ। अते देरी लगा देलियै अहाँके, पहिले कहैके चाही यौ, फोनो पर कहि सकै छलियै। अयौ मुखिया जी, की करबै, ओकरा लऽ जाउ ओकरा लऽ जाउ, सबके इकट्ठा करैमे तऽ टाइम लगै छै यौ मुखिया जी, ताहि दुआरे लेट भऽ गेल। जल्दी सिना चलू मुखिया जी, जे फैसला हेतै अहाँ कऽ देब, हमरा निर्णय कऽ देब। चलू चलू, तुरंत आबि गेलियै। ए चल, तैयार हो। मुखिया जी, झुटका का बेटा और टुनटुनमा बेटा, हम झाड़ा फिरऽ जाइ छी तऽ एते तंग करैत रहैया, ओकरा लाटमे आओर धिया पुता छौड़ा सब रहै छै, झाड़ा फिरऽ नहि दैया। झाड़ा फिरै लए बैठै छी तऽ कोइ गोला मारैया, कोइ धोती पकड़ि कऽ ढेका खोलैया। तकर फैसला मुखिया जी अहाँ कऽ दियौ। एकरा सबके बार बार कहै छियै, कोइ समझौता नहि ई अपना धिया पुताके करै छै। तकर फैसला मुखिया जी अहाँ करू। अच्छा, शांत रहू, शांत रहू, बैठू, हम एल छियै, फैसला भऽ जेतै। हाँ। अदियाइ तऽ नहि छै? नहि। आ झुटका भैया, उठता। मुखिया जी, हमर धिया पुता ओना नहि करै छै, हमर धिया पुता गलत नहि कऽ सकै छै। कैसे बोलिए, भेजा उड़ा दिया। गोली जाइमे पैसा नहि खर्चा होइ छै, जखन तखन एना कऽ तानि दै छी। मुखिया जी, हमरा से गलती भऽ गेली। तोरा जोरसँ बजैके आदत अभी तक नहि गेलौ। नहि नहि मुखिया जी, ई हमरा से गलती भऽ गेल, सहीमे हम क्षमा मांगै छी अहाँ से जे हमरा बजनाइ गलत भऽ गेल। अच्छा। लेकिन हमर धिया पुता भऽ सकैए गलती कहियो देने हेतै, लेकिन आब अहाँ लग हम पहुँच गेल छी, अपने जे मतलब फैसला कऽ दियै। फैसला तबे करबौ, झारन बाबासँ पूछै छियै हम, ई जे कहतौ से तोरा आओरके करऽ पड़तौ, कियाक तऽ तोहर बेटा टुनटुनमाके बेटा गलती केने छौ। ठीक छै मुखिया जी, अपने अहाँ जे कहबै हम सुनैके लेल मे तैयार छी अपनेके लेल। चल ठीक छै बेटा। आइ टुनटुन उठ। मुखिया जी, हमरासँ गलती भऽ गेल। अच्छा। हमर बेटा तेहन ने उपाती भऽ गेल छै, हँ, हँ। ककरो बात नहि मानै छै। हँ। सार जखनिते घर आबै छै, कहलक मायके खाना दे, खेलक। हँ। बस 9 2 11 भऽ गेल घरसँ। ई बात तोहर मानलियो हम, लेकिन एहि छौड़ाके कनि समझा दिए। ई हमरो घर दिशा जाइ छौ, गामके मुखिया छियै ने हम, हमरो वैल्यू नहि दै छै। हमरा सामनेमे सीटी मारि देलक, भागि गेल। आब बता, ओहि दिन गाछीमे देखलियै पूरा सिगरेट धुकि रहल छै रे, ई की बात छै? कनि धिया पुताके संस्कार दही। एहिके सजा तऽ अखन तोरा भोगतैये पड़तौ। देखी आब झारन बाबा की कहै छै। तऽ झारन बाबा उठू तऽ अहाँ ई कहू, ई सब तऽ गलती मानै छै बेटाके तरफसँ, आब अहाँ कहियौ जे की करबै, किएकि ई सब तऽ गलती मानि रहल छै अपना बेटाके तरफसँ। आब अहाँ क्षमा करै लए चाहै छियै तऽ से कहियौ, नहि तऽ किछो सोचने छियै तऽ हमरा कहू। यौ मुखिया जी, एकरा के धिया पुता एते शैतान छै, बुड़बक छै, से कहल नहि जायत। अच्छा। से नहि तऽ कुछो भार नहि देबै, दंड जुर्माना नहि हेतै तऽ गार्जियन के फरक केना पड़तै? ई मूर्ख बना कऽ छोड़ि देलकै धिया पुता के। पढ़ेतै लिखेतै तब ने, से कोनो संस्कार नाम के चीज नहि छै यौ मुखिया जी। शांत रहू, शांत रहू। अहीं कहू की दंड देल जेतै? एकरा जुर्माना नहि करबै तऽ गार्जियन तऽ ओहिना छोड़ि देतै धिया पुता के। जुर्माना नहि करियौ। नहि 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 यौ मुखिया जी, जब तक भार नहि देबै तब तक केना महसूस हेतै से हमर धिया पुता खराब भऽ गेल? जुर्माना नहि दियौ एहि लऽ कऽ कि ई दुनू गोरा गरीब छै। आब गरीब एहिके बदलामे कोनो सजा दऽ दियौ जे सजा हम एतऽ भुगतेबै ओकरासँ, आइके बाद ई छोड़ि देतै। अच्छा, जे करियै अहाँ फैसला मुखिया जी। चलू, कहै छियै तऽ हम अहाँ बात पर हम मानि जेबै। चलू। अहाँ जे फैसला सुना ठीक छै, अहाँ बैठू, हम कहै छी। झुटका भैया आ टुनटुन भैया, तोरा दुनू गोरेके की कहलक से तऽ सुनबे केलह झारन बाबा? आँय? मुखिया जी, झारन भैया की कहलकै से तऽ हम सुनलियै यऽ, लेकिन आब अपने के हाथ में छै। जे गलती हमर तऽ धिया पुता कऽ देने छै, तऽ आब अपने जे माफ कऽ देबै तऽ बहुत सुन्दर के बात छै। अहाँ तऽ सुनबे केलियै झारन बाबा की कहलकै। हाँ मुखिया जी। तऽ अहाँ दुनू गोरा ओतऽ तऽ जुर्माना नहि हाथ भरल। मुखिया जी, हमरा ओकर घर दुआर केहन छै से नहि देखै छियै? केहन टूटल फाटल छै। के कमाइ खटाइ छै जे हमरा ओकर घर दुआर बनेबै? कते गरीब छै से तऽ अहाँके समाजमे छी, अहाँ तऽ बुझिते छी से बात। तऽ ओही खातिर ने अहाँ दुनू गोरेके जुर्माना बान्है छलै तऽ माफ करवा देलहुँ। हँ मुखिया जी, से तऽ अहाँ देखते छियै जे हमरा सबके केहन घर दुआर छै, भने माफ करवा देलियै। हरण बाबा कहि रहल अछि जे एकरा आरके कुछो सजा दियौ। आब अहीं कहू जे सजा भुगतै लए तैयार छियै ने? मुखिया जी, सजा हमरा सबके की देबै? एहि बच्चाके अहाँ सबके मतलब नजरमे छै। अपने एहि बच्चा सबके जे कहबै तऽ एहि बच्चा सबसँ हम कुछ क्षमा करवा देबै तऽ करा दियौ मुखिया जी। ई अहीँके हाथमे छै मुखिया जी। देखियौ, अहाँ सबसँ तऽ हम बहुते छोट छियै। हँ मुखिया जी। तऽ अहाँ सबके सजा दैमे हमरा नहि अच्छा बनै छै। नहि, नहि, नहि। एहि खातिर हम जे कहलहुँ, धिया पुताके 5 बेर कान पकड़ि कऽ उठा बैठा दियौ, जाहिसँ धारण बाबा देख लेतै, कहतै हँ देलकै सजा, आओर ओकरो सबके डर भऽ जेतै जे आइ दिनसँ एना नहि करतै। ठीक कहलियै मुखिया जी, ई बात हमरा बड्ड पसन्द पड़ै छै अपनेके। चलू ठीक छै झुटका भैया, तऽ एहि बेरा दुनू टाके आमने सामने कान पकड़ि कऽ उठा बैठा दै छियै। अगर अगिला बेर से एहन गलती करत, अहाँके घर बेच कऽ जुर्माना भरऽ पड़त। ठीक छै मुखिया जी। चलू ठीक छै रे, दुनू टा या तऽ दुनू टा कान पकड़ि कऽ उठ बैठ कर 5 बेर। तोरा आरके बड़ नीक लगै छलो बुढ़बाके तंग करैमे रे। मने सुन तऽ, तोरा पास संस्कार नहि छौ कनियो? धिया पुता लोग गाछीमे ओहि दिन देखलियौ सिगरेट पिए। आँय, इएह कर्म करै छी? तोहर बाप अखन हमरा लए तऽ प्यार पकड़ै छौ, इएह सब करै छी? गलती भऽ गेलै मुखिया जी, कान पकड़ के छुटै छी, आब एना नहि करबै हम। चल ठीक छै, बैठ। मुखिया जी, आब एना नहि करबै, हमरा माफ कर दिया। आब पढ़बै लिखबै। पढ़बी ने आइ दिनसँ? हाँ। अगर आइ दिनसँ तोरा दुनू टा के कतौ देख लेलियौ तऽ तोहर बाप अखन कहलकै ओते मारब, ओते पकड़ि कऽ दुनू टा के अत मारि मारबौ जे फेर आइ दिनसँ एहन करबी नहि। तब तऽ आब तऽ पंचायती भऽ गेलै। आब हम हाँ मुखिया जी, भऽ आब गेलै। आब हम सब चलै छी, कियाकि और जगह पंचायती करे के छै। ठीक छै? ठीक छै मुखिया अच्छा जी, जा ठीक सकै छै, जाओ मुखिया जी, जाओ। प्रणाम यौ मुखिया। प्रणाम मुखिया जी, प्रणाम, प्रणाम, प्रणाम। झुटका, आब तऽ देखली पंचायती में की सब भेलै। मुखिया जी कहबे केलकौ हँ, से नहि तऽ आब धिया पुता के सम्हारि के राखिए। अहाँ आ तकर बाद आब जे कहुना करतौ तऽ मुखिया जी बगैर जुर्माना ठोक न छोड़तौ नहि तोरा जान। धारण भैया, आब आइंदा एहन गलती हमर धिया पुता नहि करतै। या बुझल तऽ आब मुखिया जी जे कहि देलकै ओहि पर हम मतलब पूरे डिटरमेंट छियै। अपना बाल बच्चाके हम अपने सैंत के रखबै, आब एहन गलती नहि करतै आब। बुझलह धारण भैया? अच्छा ठीक छौ। आब तू माफ कऽ दह। अच्छा, से तऽ माफे माफ छै, लेकिन पढ़ाबिया लिखाबिया।